बाबा जी के पोखर के रहू मछरिया तारी तारी निक से बने सब कोई खेथिन हनब का पहुना आई गीत खूबे गेथुन ये मछली खेथिन नब का पहुना आई गीत खूबे गेथिन ये मछली खेथिन। बड़की दीदी। हाँ छोटकी। की विचार मसाला पीसैत रहते भरि दिन धोरते कखन? मसाला लहसुन मरीच सब धो के बढ़िया से पीस रहल छै हला महल काका अहाँ नीमन से झोर से तर एहन के नहीं बनावे के एहन के नहीं बनावे के है कि नवका पाहुन जे खेथिन तो नाम लेथिन कि हाँ नाम लेथिन। सरहोजनी सब जाके हमरा माछ भात खियौला। हाँ, हाँ। अपना हाथ से बना के। कोई बिसरबे नहीं करते छोटकी आई जे खोते त बार बखना। अब कते मजाक हुआ है ये कते मजाक हुआ पहली बार आते मजाक हुआ ककरो नंदोसी के नखी गांव घर में आते मजाक हुआ तते अपना सुन अपना सबके नंदोसी है बड़ नटखट। अब दाइयो दाइयो तेने रसीली हरदम मेहमान के लग घर में घुसले। क्यों नहीं ये छोटकी एको बेर जे बाहर आइते निकल यो एको बेर जे कि अपना सब मछली धोइली मछली बनैली अब छनबो करे छै तैयो ने भी एको बेर हुलकियो नहीं मारे ना। आय केहन है दुनू के दुनू प्राणी घरे में घुसिया गए हरदम ये। आय आ ये छोटकी। हाँ। चावल लाबे गेलखिन बौआ जब भी लेने अलै हन पता नहीं जेमरा जाए तेमरा पता नहीं आज हुनका सट सटा के बीमारी सटन मा धोले। हां सबेरे सकाल बना लेते के खाना दान खा लेते। हां ये लो लो बासमती चावल। हमरा त लागल कि धान काट के यहां धान कुटारे लगली है। बुझियो दुकान पर भीड़ लागल छले त लेट लगतै नै। हां इतनी ज्यादा भीड़ खालिया पतरका चाउर है बासमती के ओइ के बाद जे रहरी आ जे मूंग के दाल भेल आ ओइ के बाद मछली मसाला ले लिया कि ने? हां अच्छा मछली मसाला है गरम मसाला है पापड़ है तिलौरी है सब ले लो। चलू बड़ नीक के लिए पर पाहुन छथु न तो का नीक जगह आगत भागत होय के चाही। हां ओइ में कमी नहीं। कली छोटकी मछली जे छना देथिन त दू घानी पापड़ तिलौरी छान लेते। हां सही बात है। अच्छा रुको कनी हम पाहुन के देखै छी कनी की करे। ठीक है जाओ जाओ हां सुनी रे बैठू जा दुनू दियर हो जाबे ना कनी हम पाहुन सबके देखना आबै छी। या पाहुन अब तक कहले नाश्ता पानी को लेने हेथी कहां अभी नमहा नाश्ता पानी करखना अभी त घरी में छथिन। ये भौजी हम त लदु गबरी नहीं त मसाला 3 घंटा से पीस रहली हां। जा देखा ना अपने गेले चावल आबे से 1 घंटा पर अभी एले आ हमरा के छे भौजी अहाँ त लदु गबरी लखन बैठल छी। जे बात है ससुराल में लेकिन बड़ मानदान होई है ने। मानदान कोना ने होते अभी नया नया शादी के लिए ना ते दुआरे मानदान हो बेटा कर। हां की सरकार कते निर्लज्जा निर्लज्जी एक नंबर के कखन तो ने छोरा के मन करे एक भौजी ऐसन कोनो बात नहीं जिंदगी भर लाव अही के हां किया पजिया के धैने छी। अरे अभी नया नया शादी भौजी भेले हन त भौजी त जन्म कर आज देखिए ना से गलत छले ऐसन कोनो बात नहीं छै आगो छोड़ू ना से त सब हम बुझै छी ऐसन कोनो बात नहीं। हां कहू की कखन तो बाहर निकले के मन नहीं करे आ गर्मी में बड़ निक लगा घर में भौजी। लेकिन अहाँ के एकटा आदत बहुत खराब है। की बात? खोखी खेखार क के अंदर ढुके के चाही हनहनाल ढुक जाय छी। हम लाइव सीन शुक्र करियो जे कपड़ा पहने रही है कहीं कपड़ा खुलल रहते त लाइव दर्शन भ जते बुझियो। चलू बाहर माछ कर लिए माछ गरम गरम खेते त लागू 4 गो पीस 10 गो पीस त ना घर में घुसा लियो 10 गो पीस खिला के बुझाय के छेरवाई लगाबे। अहाँ जे है ना भौजाई साथे खूब हंसी मजाक करै छी। चलू चल चलू आओ भौजी। हां ये बुआ देखियो ना बहू के कारनामा हमरा चूल्हा लग बैठा देलकै अपना घर में। हां ई कर है ना मनमा संगे कहां हम भी नहीं जोरू के गुलाम बन के रहूंगा। ये ये फरकी। हां की भेल ये बोलिए बोलिए भौजी ये बोलू ना की भेलै? कुछ नहीं भेलै भौजी। नहीं नहीं कुछ देखलिए के घर में दोनों चले पकड़ के सुता हंसिए मजाक करब के कुर्सियो दे बैसे ले दै छियै। ये कुर्सी टेबुल लगा दे जल्दी आओ ना पाहुन के सुखले सुखले लोग तब रहा वाला। तली ना अहाँ अपना बहिन के दियो ना कुर्सी बैठेला दियो ना। हाय अहाँ त मजाक में लागल रहै छी। टेबुल लगा देथिन त टेबुल पाइन देथिन ले के आबै छी टेबुल। कौन मछली लेलिए हन भैया? लोकल मछली है का। अरे अपने जे बिचला टोला अपने पोखरी है। हां हां ओहा में जे है जाल से खिंचाइत रहे त कहलिए पाहुन आवे वाला छथि तै दुआरे या मछली ल के रखलिए हन। दियो पाहुन खेथिन दियो दियो सुरे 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 दियो। सही बात कहै छी। किया किया अखनी मछली बने में टाइम लगतै। पाहुन तब तक नाश्ता पानी करू। कनी चिखियो आ बताओ कि केहन लगे है। हां सब आइब के बताओ। पानी और लाओ ना। अरे हां पानी दियो, पानी दियो, पानी दियो। लिया दीदी कनी पानी नीक जिका खियैयो। लिया ना पानी में आके केना कम होई देबियो। बड़ा लेकिन झूल के तरने छी टाइट के। की नहीं ठीक छै? बड़ा टेस्टी बड़ा। यो मछली का जाते लोग टाइट से छाने है तते नीक लगै छै। हमर हमर भौजी के खाना बड़ा मस्त बनावे आवे है। से त है खाए से नीक लाग रहल है। हां मैंने है खुम खाओ यो दुल्हा खुम मोटाओ यो दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा। आहा के बहिनी पूछत भैया दू बरछी किया। आहा के बहिनी पूछत भैया दू बरछी किया। अपना सरोज के नाम नहीं हंसाबियो दुल्हा। बहिन के मुंह के खियाबे की ओतऽ खा छियै। खियाबै नै हम चौप पर सब पान ले दूटा पान लेने। पान लेने? हां दूटा पान ल के अबै छी। अच्छा ठीक छै जा। हां पान ल के अबै छी हम। हैया छोटकी बहिन के ना लेली त शर्मा के केना भाग गेलै पान के नाम शर्मा के सिमट गेलै। त भौजी लेकिन अहाँ एक नंबर के खेलकरी छी। अच्छा खेलकरी 1 खेलकरी 2 भैया के। हां जा पाहुन जा। पाहुन की भेल? की भेल यो? की भेल पाहुन? पानी पी, पानी पी। पाहुन की भेल? पाहुन की भेल भौजी? बाजू ना की भेल? की भऽ गेलै ये? बाजू ना पाहुन नहीं बजै है। की भेल? कांटा फंस गेल यो? कांटा उटा फंस गेल पाहुन? यो कांटा फंस गेल, कांटा फंस गेल। या छोटकी ये my के my ये डॉक्टर के फोन करी रे। हे भगवान नया नया पाहुन अगर किछ भऽ केना होता है? ये देखो ना पाहुन केना करे है। अरे बाप की भेलै ये? पाहुन के फोन जा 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 के की भऽ गेलै? लम्हान लम्हान यो पाहुन पाहुन की होय है? की भेल यो? बाप रे बुझाय है मछली के काटा फंस गेलै काटा में। भैया हमरा से या कुछ भऽ गेलै त हमरा हार भऽ जेबै। कुछ नहीं पूरा यो नया नया पाहुन अगर कुछ भऽ जेतै कलंक के पोटरी माथा पर चलि जायत। से त हमरो जी घबरा रहल है। कहीं कोनो बात भए जेतै त हम की जवाब देबै? की कहै छी? की कहै छी? की कहै छी? बुझाय नया नया पाहुन के कोई देखलकै ना सब नजर गुजर लगा देलकै की? हां हमरो इएह बात बुझा रहल हन कि कांटा फंस गेलै। डॉक्टर के फोन करिए। एक काम करू अहाँ जाओ आ जाके कोनो बाबा के बजेने आउ आ हम डॉक्टर के फोन करके बजा लै छी। किया बुझियो रे कोनो एगो आदमी से देखेबै यहाँ जाके जल्दी बाबा के बजेने आउ। या छोटकी ठीक है ठीक है यहाँ डॉक्टर देखा दियो आ बाबो से देखा दियो। जा जल्दी बाबा के बजेने आउ जा। हे भगवान अगर कुछो जे भ जेतै पाहुन के त गांव समाज के लोग सब थू थू करते कहते देख ना ये का पाहुन के की भ गेलै। आ एकरा घर के लोग सब त झेर देते हमरा सब के कि हमरा बेटा के बजा के की कैला। पाहुन ये डॉक्टर के फोन करू ना। कह दे छै कह दे छै सिरमा लेके आओ ना सिरमा लेके। पाहुन घबरा नहीं घबरा नहीं सब ठीक भ जेतै। हम डॉक्टर के फोन कर दै छी अहाँ के भैया ओझा के बजबे गेलै सब ठीक होतै सब ठीक होतै। हे भगवान सब ठीक हो जाए। चलू ओझा बाबू चलू। बाप रे बाप हमर लम्हर के बुझाय कोई नजरिया देलकै हन बुझलियै। आ से तरला है मछली खाइते मात्र बुझियौ जे करे जामे जेना फंस गेलै। आ से थरपजा रहलै मन अपना दिव्य दृष्टि से देख रहल छियौ। की देख रहल छियै बौआ? ओहि माछ में त केने छलौ बाप रे बाप जोगिनिया पेसने छलौ। जखन ते तोहर नवका पाहुन खेलकौ हां हां तखन ते बुझी ओकरा आंत में जाके बैस गेलौ। बाप रे बाप ई कोन भथिया के जे हमर नमन मानै सोहेले से नहीं जाय। अरे चार चखेत देखलकौ नमहान के तै के चलते। हां हां सुंदर है ते दुआरे कह देलकै हन बुझलियै। ओकरा देखल नहीं गेलै हमर नमहान में आ ते दुआरे जे कह देलकै। अरे जल्दी चल मछली जल्दी करे जा में घबरा नहीं। अरे जल्दी चल नहीं तब ओकर जान चल जेतौ। जल्दी चलू डॉक्टर साहब जल्दी से आबे किया? ठीक है मंगा रहे हैं इतना उठाइएगा तो होगा। अच्छा ठीक छै रखै छी जल्दी आबे। हम की कहै छी करेगा धक धक कर रहल है। क्या हो रहा है इसे? हां आइबे त पता चल जात। ठीक है ठीक है ठीक है हमरा से के कुछ भऽ जेतै त मुँह से मार भऽ जेबै ये। बौआ बाबा बाबा हो बाबा हमरा से के देखो ना हो हमरा से के की लोग सब के नजर गुजर उहे माछ पर। नजर गुजर हम बुझै छलियै। हां सही में कहलियै। देखियो नजर कोई लगा देन होता या से बात भेलै। छोलनी धीपा के तू माछ में नहीं डालने छली। नहीं ए त्या त तोरा नमहान के दल को बाप रे। सुखल मिरचाई, सुखल मिरचाई, सुखल के मिरचाई छै, सरसों सब कुछ छै। सरसों ला, सुखल मिरचाई ला। हे भगवान उनता सरसों ला या धोतिया की बिगाड़ लगा हमर नमहनमा जो ओकरा पेट देलकै का आय आ काटा कर दा साई बेटा के नहीं करके ए, यार तंतरिया, पाहुन के ए, पकड़ तंतरिया। देलक का कहाँ डनिया के छुपल बेटा छै के ए, खा जा छुछुनरिया। बाबा ए झटे फटे का बाहर बाहर के सरसों मिरचाई ए जल्दी से जा। आ ए ला ला सुखल के मिरचाई सरसों पाहुन हंसनी खेलनी आगे या कननी खिजनी पाछे जो। हंसनी खेलनी आगे या कननी खिजनी पाछे जो। हंसनी खेलनी आगे या कननी बाबा। खिजनी पाछे जो। ई त हमहु कर सकै छी, कोनो धिया पुता थोड़ी ना छै ये। अरे पाहुन छथिन बड़ छथिन त अरे नजर उतारल जाही धिया पुता के ना पाहुन बड़ ये कन्या डॉक्टर के फोन कले भी लेने आले ये। बाबा ई सब कहे का नजर लागल की उठ गेलै के मतलब नहीं केने है नमहनमा ए कोई केना नहीं केने छै। हे भगवान ई डाली ला बाबा अखन के के हम कुछो न होय वाला है। बाबा देवता कर दै छियो। पाहुन चिंता नहीं करू। ए बौआ एगो निर्गुण उठा, एगो निर्गुण उठा। हाँ यौ हमरा लगे बाबा से कुछ नहीं होय वाला है। हे बाबा नजर गुजर उतार कोनो धिया पुता है। हे भगवान की करू हम? ये बाबूजी, ये बाबूजी हमरा घर में राखी डॉक्टर या लगे चलू। डॉक्टर के फोन कर के देखियो। हे हल्ला कर, चुप रहा। अरे हल्ला करबी त देवी डॉक्टर कहाँ रह गेलै नहीं रह गेलै से नहीं जाए। देखिए एल्बेस्टर पर आयल छलै हमर देवी। कहे बैठल कोई कोई है आंगन में? कोई है आंगन में? डॉक्टर साहब कहाँ छियै? अहाँ के फोन किए हमने फोन केने छलहुँ हन। देखियौ कनि हमर पाहुन के जखन से मछली खेलकै तखन से पता नहीं की हे बजने हे लगलै। पर मानुस के हटा के खड़ा। ए ए ए बाबा पर मानुस क्या बुझे आप? ए तुमको पता नहीं है हम कितना बड़का ओझा है। तुमको पता नहीं है हम कितना बड़ा बड़ा डॉक्टर है। ए ए चूनालाल नाम ओझा है। हमरो नाम है चूनालाल। ए हम तो भर जाएगा रे। हाँ यौ तो बाबा क्या है शक्ति आप? अहाँ देखो क्या? ना, मुझे ए कुछ ये नहीं कहते भूत के तुम्हारा देह पर भेज देंगे। ए वो सब हम नहीं मानते हैं, वैज्ञानिक नहीं मान रहा है सबके। ए काहे ए, क्या बुझ रहे हैं? हम कहते चुड़ैल के भेजेंगे देह पर। अरे चुप रहो, मानने चुप रहो, हां है क्या? चुप हो। है हमर पाहुन के जान आफत में है। ये बाबूजी हमरा घर वाला के देखो ना ये। देख ना करू कन जल्दी से पाहुन अच्छा के देख देखियौ। रहे देख रहे देख रहे चला अखन हमर परसेंट के छुट्टी। ए आदमी के छुट्टी। अहाँ सब के चक्कर में जान ये चले। सब खत्म हो रहा है। अखन हम अखन ठीक करबै। या बाबा आप तो नहीं होगा ठीक, चैलेंज लगा लीजिए। ए चैलेंज लगा। हाँ लगाइए, लगा चैलेंज। क्या नहीं तो समझ? गांव से भगा देंगे आप। अरे तुमको गांव से भगा देंगे। अहाँ सब के चक्कर में पाहुन के जान ला लिए यार पाहुन के पाहुन निकला। या डॉक्टर साहब देख रहे देख रहे ए बौआ ए हमरा अपमान भऽ रहल छौ ओतऽ। हे बौआ हम जा रहल छौ, ए त जाउ जा रहल छौ। ए तारीख के बाद तू हम जाओ जाओ जा हमर डाली कुछ हुआ वाला नहीं। डाली ला। बाबा डाली ला वो छै और अपमान केला तू हमरा बजा के। और अपमान नजर उतार डॉक्टर साहब देखियो नजर उतार आयल छल घर के से ठीक नहीं करे है। ये बाबूजी हमर घर वाला नहीं ठीक होता यार। डॉक्टर साहब देखे छथिन ना किछो खाया है? डॉक्टर डॉक्टर लाल है। साहब देखियो है ये ये मछली खेल के जखन से हाँ। तखन से उनका मुंह में पता नहीं की भऽ गेलै अब बकार ने फूटे है। पहले हम चीख के देखेंगे अच्छा कोई बात नहीं, जे करे मन करे तब से पता चलेगा तो देखियो कौन ना। मछली है। जे करे कैसे करू लेकिन पाहुन के ठीक कर दियो। वो तो ठीक है करेगा, नहीं होगा से बात नहीं है। हे भगवान की होता है की बात? स्वाद इसको तो मुझे कांटा फंस गया है। कांटा फंस गया है? हाँ देखिए कितना बड़ा कांटा सब है। सही बात बुझाया बुझाया कांटा फंस गेलै नमहरमा यो के। लेकिन बकार तकर पाहुन के सब बंद भ गेलै। कौन चीज होता है? तखनी से बोले का खाली हो हो कर रहले हां। क्या करिएगा? दैबा हो इसको सफाइया करने पड़ेगा। सफाइया? हाँ जल्दी जल्दी हमर से मर जेतै गे। सब निकलेगा खून। यो डॉक्टर साहब जकरा धिया पुता पेट में रही तकरा ना सफाइया हो आप ज्यादा बुझते हैं, बाप का हुआ बुझते हैं, हम चलते हैं, हमने बुझते हैं। डॉक्टर साहब आप क्या बुझे? अरे चुप रहो, नहीं बुझै छी त। डॉक्टर साहब हाथ जोड़ै छी, जे करे के हाथ से करू लेकिन पाहुन के ठीक करू। हाँ लाइए पानी लाइए, साबुन लाइए। यो ये ये सफाइया कर दे हमर घर वाला पेट कर जाती है। नहीं नहीं करा तब तरह के क्या आती होगा, कंठ में सोच से निकलेगा। लियो पानी लियो। सफैया होय के मतलब भेलै पिठारी में हाथ देतै। बाप रे, घबराओ ने, आके ठीक कर दे, आके ठीक कर दे डॉक्टर साहब। जमार हे हे आइ ले नहीं कराएगा तो क्या करिएगा? हे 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 ये घेरू दो। सफाइया करवा लिया, करवा लिया। यो यो जान प्यारा है, पहले जान बचाओ तकर बाद कोनो बात होतै। आप पकड़िए, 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 धइले रहियो। नीचे में रहने दो ने। ये दाई हट जाना यहाँ। मुड़ी गोते पड़तै, बुझा मुड़ी गोते पड़तै। हे भगवान, निके लाले हमर नमान भ जाए। निके निके हमर घर वाला बचतै कि ना? नहीं चिंता करू, सब ठीक होते, यहाँ घबरा होने दाई। ठीक भ जेतै डॉक्टर साहब, देखै छियै सफाइया करे सब ठीक भ जेतै। बाप रे बाप, दैबा हो दैबा, दैबा हो दैबा। भगवान हे, भगवान हे श्री राम, ठीक हो जाए, ठीक हो जाए कि ना तो के पाहुन, अगर नहीं ठीक होते तो अब जा चाहे जा छोटकी अपना सब सही बात कहै छियै। सही जस बड़का भारी अब जस चढ़ जते कथी ससुराल में गेले मछली खिया देलके, की भेले नहीं भेले। सही बात कहलियै भौजी, गांव समाज के लोग सुन करके हमर घर वाला फंसा है कितना खींचने में कितना निकालो निकालो निकालो। देखिए निकला है, देखिए देखिए। बाप रे बाप, देखियो सुल्फा सने कर देखियो कांटा आय सोआत न मान छिचियाई छलै का आय 2 बजे बाबा के चक्कर में फंसे पाहुन। हां ठीक छै। हां अब हम ठीक भ गेलियै, ठीक भ गेलियै, हम ठीक भ गेलियै, हम ठीक भ गेलियै। नमान ठीक भ गेलियै, नमान ठीक भ गेलै, ठीक भ गेलियै। नाम नाम हमर से ठीक भ गेलै, नाम नाम हमर से ठीक भ गेलै, ठीक भ गेलै, ठीक भ गेलियै। गए ये छल छल नहीं कर से ठीक भ गेलो आय अरे अथी जेना बुझाइ दियादनी। हां सब बुझलियै, जेना बुझाइ छै। अखन ते माछ खेलकै और अखन ते पिछवाड़ा से कांटा निकल गेलै। हाँ ये हमरो न कुछ पता चल। ये भौजी कहली कि ई कांटा जे है कटहर के जड़ में जाकर गाड़ दियो, कटहर बड़ फरतै। हां जा कर रही गारूगा पाहुन, अब जा वहां आराम करू, आराम करू जा। ए जाएंगे हमको फीस डॉक्टर दे दीजिए। साहेब आपको बहुत बहुत धन्यवाद जे हमको जो है कांटा निकाल दिए सफाइया करके, नहीं तो बाबा के चक्कर में रहते तो क्या होता। एमे जाओ जा चल। डॉक्टर साहब कते अहाँ के फीस भेलै? हम हमको ऑनलाइन फीस हो गया 500 रुपया हो गया, ऑनलाइन कर देब। ठीक छै, ठीक है ठीक है। अति बात धन्यवाद, बहुत बहुत नंबर पर। हां हां नंबर भेज दो पैसा। ठीक है, माछ झोरिया लै छै गदैया गदैया, की करू हम? छटके जाओ जाओ जाओ, बड़का जस से बचली। बाप खाना रे बनाओ, बाप। खाना बनाओ। बाप रे बाप, देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब देखलियै आय कते बड़का जे हमरा घर में जे हादसा भ गेलै। पर पाहुन बेचारा आयल रहै का, कहलियै नीक जकाँ ओकरा आगत भागत करबै, आय आगत भागत में कोई तरह के कमी नहीं करबै। आ से देखियौ मछली खेलकै हमर लेमहनमा आ कांटा फँसि गेलै। आ ताहि खातिर देखियौ डॉक्टर लगाबे पड़लै। आ डॉक्टर जे है हाथ में साबुन लगा कऽ सफैया कऽ कऽ कांटा बहरा केलकै हन, बुझियौ तऽ। ऐं ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे अपने जे ससुरारि जाइ छी, कर कुटुमारे जाइ छी, तऽ ओना हक्को डक्को नहि खायल करू, मछली के कांटा बसा कऽ खाउ। जेनाहिते हमरा नेमान के फँसि गेलै हन तेनाहिते अपनो सबके फँसि जायत।